गे माय गे माँ, कतेक शीतलहरी छै, एतेक ठंडा लगै छै। हमरा तऽ लगैया एहि बेरके जाड़मे आब हमर प्राण नहि बचत। बाप रे बाप, ई धछियाके बेटी अपने जे छै की ओढ़ि कऽ सुतल यऽ से नहि जानि। मैया गे मैया, आब नहि ई छिट्टासँ नहि जायत जाड़, इएह ओढ़ि लै छी। मैया गे मैया, गिदाइ गिदाइ, ई कते ठंडा लगै छै। हो भगवान, हो भगवान, हो भगवान, हो भगवान, एहि बेर कते जे छै से ठंडा शीतलहरी देलहो। बाप रे, आब कोन उपाय करू? ई माघके जाड़ लगैया, हारमे लगैया, आब लगैया हड्डी गलल जाइया। एको रत्ती नहि मौगियाके चिन्ता छै जे साउसके देखिए केना की मौगिया। एकेटा घर छै तऽ की छै? हाय, साउस पुतोह एक जगह नहि सुतै छै आ से धचिया हमरा एतऽ के दऽ देलक हन। सोचैया जनमलवा डाही जे बुढ़िया कखन मरि जाय आ हम अकुल्ला राज रहूँ। गै माय, गै माय, आब ने देखै छी मौगी की करैया घरमे। आब ने कथी ओढ़ने कथी। बाप रे बाप रे, मैया के मैया, कल्ला हमरा लगैया ऐठैया दाइ के। देख देख जनमलवा डाही के, ई बाप खौकी के अपने कम्बल ओढ़ि कऽ सुतल यऽ आ हमरा जे छै से मैया के मैया ओहि बाहरमे कऽ ई बोरा लऽ कऽ छिट्टा लऽ कऽ देने। एक काम करै छी, ई बोरा एहिमे ओहिके ओढ़ा दै छी आ हम कम्बल लऽ कऽ आ ई जीते तऽ अगिलो साल, नहि तऽ हमर जे छै से हड्डी गलि जायत। आब नहि लगैए जे ठण्डीमे जियब। देखी केना प्यारके फँसेने यऽ। बाबा दैया के दैया, हँ हँ, नहि नहि दैया के दै, हँ हँ हँ, आरामसँ सुत। बाप रे बाप, आब रह गे रह धोचिया बोरा। देख तऽ आब हमरा होश भेल। बाप रे बाप, ई जनमलवा डाही एक रत्ती नहि बुझै छै बूढ़के हार। आइ बूढ़के हड्डी जे छै से बूढ़ सूढ़के दिए कम्बल तऽ हमरा की करैया? दैया बोरा चट्टी, हम अपने धोछिया रहैया। आब आरामसँ। बाप रे बाप, आब आब चैनसँ आब लगैया देह गरमायल जाइया। ठंडा लगै छै। गै माय, गै माय, गै, ई के धोछिया हमरा बोरा ओढ़ा देलक? हमर कम्बल कने गेलै? गै माय, गै माय, गै राड़ी सब, गै अपन बाप दादा के करे जी ओढ़ लिअ गै। ई तऽ कहत मितिनिया सब हमरा के बोरा ओढ़ा देलक, हमर कम्बल लए कऽ के गेलै? हमरा कहीं तऽ हमर दियादनी धोचकत्ती तऽ नहि लऽ गेलै? कोइ बात नहि, आइ जे हमर कम्बल लऽ गेल हेतै, जेना ठंडा लगलै ओहिना ओकरा पानि ढारि ढारि कऽ हम नहि बेमारी पर बेमारी बेमार करि देलियै तऽ फेर कथी लऽ डाही धचिया राड़ी गए। चुपचाप से सुतल छी। बाप रे बाप रे, मरि जेबै रे। हमर कम्बल की भेलै? धचिया, कम्बल की भेलै? तोहर कमर हम की जाने के लिए? हमर कमल नहीं जाने छी राड़ी कही के। तू हम सुतल रहे छे, दुश्मनी निकाले खातिर हमरा ठंडा में मारे ला चाहे छी। हमर कमल उठा के लग लेली। ठेसिया के मार देबो हम। तोहर कमर हम की करब? हमरा कोनो कमी छै सेठ ना? कमी कमी तो तोरा सब कुछ छौ। लोग के चोरा चोरा के लाभ लिया कमल। हे कमल हमर लागे छै। लाज शरम नाम के चीज छौ कि नहीं? मर जो लाज शरम सा। ई हमर चीज, ई हमर चीज, हमर जगह धोछिया ही हगे हगे। देखी हमर सामान या कमल छी हमर लागे छै। तोहर तोहर चा देखै छी परसुए खुना हम लेलियै या। अगे भाई डाही, अगे राड़ी, तू चोरा लिया कमल का। भाई डाही, तू चोरा के रख लिया गे। आई ठंडी में तोर बाप दादा के आग लगा के तापब गए। ठंडी में गए नीक से गए। कथी हमरा कथी समझै छियै गए? तोहर हम लेबा चोरनी गए, हमरा गए संपत्ति लंगड़ैया गए। तोरे तोरे सब खानदान चोर। हमर सामान, हमर सामान पहलवान छै गए। एकरा तोरा ठंडा नहीं लागे छौ? भगवान तोरा ठंडा में रखबो। चोर छै तोरे तऽ। हमर सामान ले ले छी सबटा आ फेर एली ले ला। चोरनी तू छी, हमर कम्बल के चोरा के रख लिया। दुश्मनी निकाले ला चाही त नीक से निकाल। हमर कम्बल के चोर छै? तोर सामान लेबा? चोरबै छी, भीख में दे दो। हमरा घर दुआर जमा दे सामान, जिंदगियो में आइ देखबी। हमर सामान तू छीन नहीं सकै छी। भाग, निकल हमरा घर से। अगर हमरा कम्बल दे ना, हमर जल्दी कम्बल दे। दिया देबो तोर से कमे रखने छ हां जेना हम तोर पैचो ठंडा में तैना तू चोरनी छुलैया। चोरनी तोरा हम नहि छोड़बो। कभी मार देबो हम, भाग अपना घर से। भाग, हम भागबे कथी ला? हमर कम्बल जब तक नहीं देबी तब तक हम हम तोरा नहीं कम्बल लेने देबो। छौ गई। अगर अगर जब सब तू तू हमरा हम नहीं कम्बल लेने छौ। अगर अगर गई मैं गई। तोरा लाज शरम नाम का चीज छौ कि नहीं? हमरा कथी लाज शरम रहतै गे रानी? तोरा लाज शरम आँय? छौ? अगर तू ई रारी छी गे, तोई बेटा ठंडी में हमर जना चोरी करै छी ना गे, तोरा हम मार देबो दलका के गई मैं। चोरी केलियो तोहर? हम चोरी केलियो? हम चोरी केलियो तोहर? हमरा चोर कहै छी? सही में जिंदगी में तोहर सही में चोरी नहीं कर लियै यार। ना। आँय? लाज शरम नाम का चीज कहू तऽ हमर हमर रहियै, हमर कते my बाप मर जाए आई ठंडी में ठंडी पकड़ के कसम खा मर जा। कसम नहीं खाइ छी। एकर मतलब तू हे चोरे लियो। अगर हमर मार देबो। हमर सामान लेली बाबू, हम काल्हि धोलिए तोहर के कन्हा छै ओरे जो। बाप रे, हे बड़ ठंडा लागे छै। तोहर ठंडा या तऽ कसम खा लियो या तऽ हमरा कम्बल दए दियो। देखियो जते दुश्मनी निकाले के या निकालब, लेकिन कम्बल हमर नहीं तोहर हम कहै छै ने एक बेर मां गई धोचिया। हम सवेरे सुति रहलियै 6 बजे, हमरा एकदम तऽ हमर जाड़ से थर थर हमर कम्बल के लगला हमरा बोरा ओढ़ा के देलकै। ला जेतो गोदर खसुनिया मोरे वाली हमर सामान हम कनी हमरो दियो ने ओढ़ै ला। हम अपने ओर हमरा तऽ अपने मरि जा जेबै। रही गुस्सा गई रानी, सही में नहीं लेलियै। फिर कर पड़ छी देखबी तू। गई मैं। तोहर सामान हम की करबो लागे? कहीं ई बुढ़िया गोदर खसुनिया काम तऽ लागल नहि छै। तो दोसर कोई ककरो दए देने हबी। हमरा एलियै तऽ सुतल रहियै तकरा नींद के डिस्टर्ब करे एलियै। अहाँके घर में बहुते कम्बल रजाइया तब तोरा तऽ तऽ दियौ हम हमरा। एकटा दुई नहि देबो आ तू कमर के बात करै छी। निकल हमरा घर से, निकल। ए ठंडी में तोर भे बाप मारि देतौ गए, तोर पूरा खानदान। बाप रे बाप, आ गई मिया, गई मिया, गई मिया, गई मिया, गई मिया, गई। ई बुढ़िया हमरा एहि ठंडी में मारतै के बुढ़िया कहीं के, गई बुढ़िया कहीं के, हैं रारी कहीं के। बाप रे बाप, ई की करै छै गई? बाप रे बाप, धूर तोरी के ले। और तू इएह लायक छी? ई बता त ऐसा तू नहि केना ठंडा करके हमर जाय वाला छै। कम्बल लाबली उठा के तोरा मरे ला देलियो अछि ना, त तू मर दे गई। अगर धोचिया ठंडी में मरबी त नीक रहते। कहते कि बुढ़िया के ठंडी लागि गेलै त मरि गेलै। बाप रे बाप रे, की हल्ला करै छै? कनिया हमरा दियो नहि, ठंडा जाइ। तोरा त बहुत चैन से सुतल रहियै। तोहर कमर लेना रह, हमरा गारि पड़ली तू बचिया ही। हां, हमरा तू ओते गारि बात पड़ली, हमर कमर की गरारी हमरा थोड़ी पता रहे? हमरा थोड़ी पता रहे जे के ललकै ना ललकै? तोरा ने गारि देबो की? हैं? बुढ़िया मारै छै, दै ने कम्बल। हैं? मरतै त मरतै, मरतै त मरतै। ओइ लाज शरम भेल कि नहि हमर कम्बल उठा के लाबली? हमरा गारि सुनेल कहीं सुतल रहियै हम के गारि नहि सुनेबो तोरा त ईयर से पिछाड़तियो अगर ठंडी के मौसम नहि रहतियै त। कथी करबिही बुझली? हमरा? की करबिही कथी हमरा? हमरा जेना गारि देली ने तू चोरनी नंबर 1 छी। जेना ई बुढ़िया छै। बाप रे बाप। ऐ, जो छिट्टा मिलल रह, जो लार ला मिलल रह, कुछो न मिलतो। अब चल, निकल घर से। बुढ़िया बुढ़िया कतना ओकर कमर ला गारि हमरा सुनेल। निकल, निकल बुढ़िया, निकल। कतऽ निकलबै गे दाइ, गे दाइ, गे दाइ? गोदर खसुनिया बुढ़िया नहि तन बाप रे बा, हमरा जाड़ से सुतऽ नहि देलहो। हमरा